लगै छै अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। रवि कोना करब, 5 तारीखके रवि अइ से अपने सबके बतबै छी। कते लोक जे छै रवि से 6 महीनामे 6टा करै छै, कते लोक 6 महीना अनूना करै छै, कते लोक 6 महीना अनूना कऽ कऽ एकटा गोटा एक संझा करै छै। तऽ रवि अपना अपना से लोक अपन अपन जेना जेना मोन होइ छै तेना तेना करै छै। लेकिन कते लोक डालीमे फले फूल धऽ कऽ आरतक पात बद्धी सब धऽ कऽ हाथ उठाबऽ जाइ छै। कते लोक खजरी बना कऽ ओहिमे पानिके पात, आरतक पात, बद्धी, सुपारी, अक्षत, फूल सब धऽ कऽ तखन हाथ उठाबऽ लए जाइ छै। घंट बनाइ छै, पोखरि पर हाथ उठा कऽ लोटामे सिन्दूर चारू साइड लगा कऽ ओहिमे पानके पात, सुपारी, अक्षत, फूल सब धऽ कऽ आ जते डाली लोक लऽ कऽ गेल रहै सङ्गे सङ्गे लोक जाइ छै उठाबऽ पीढ़ी धऽ कऽ, पीढ़ी पर अहिपन धऽ कऽ आ ताहि परसँ से लोटा पीढ़ी पर धऽ कऽ आ तब जते चङ्गेरी रहै छै से सब ओहिमे जते फूल पात सबके डालीमे से ई सब लऽ कऽ पान, सुपारी, फूल, अक्षत, पाइ धऽ कऽ तखन जते डाली छै डाली पर डाली, डाली पर डाली गेट कऽ तखन उठबै छै आ कहै छै हमर 6 महीनाके भार चढ़ल। सब सबसँ पूछै छै तऽ सब सबके कहलक जे हँ चढ़ि गेल, चढ़ि गेल, चढ़ि गेल कहि कऽ। तकर बादमे से अहाँके माटिके दौल पूजा ला होइ छै, सिन्दूर धऽ कऽ, अक्षत धऽ कऽ, फूल धऽ कऽ। गोबरके पूजा ला होइ छै, सिन्दूर धऽ कऽ, अक्षत धऽ कऽ, फूल धऽ कऽ। कतराके झाड़ लोक पूजै छै, सिन्दूर धऽ कऽ, अक्षत धऽ कऽ, फूल धऽ कऽ। कथी ला जे ईसब हमर साक्षी रहत। सब लगमे लोक पूजै छै आ कहै छै जल धऽ दै छै पहिले, तखन सिन्दूर धऽ दै छै, फूल धऽ दै छै आ कहै छै हमर 6 महीनाके भार चढ़लै। सब सबके पुछलक, फेर गोबरोके पूछि कऽ कहै छै 6 महीनाके भार लोक चढ़लै। कतराके झाड़ पूछि कऽ कहै छै 6 महीनाके भार लोक चढ़लै। जहन डाली लोक उठा कऽ दिनकर दीनानाथके आधे नहा कऽ तखन एक डूब लगा कऽ तखन डाली उठा कऽ फेर नहाइ छै। नहेलाके बाद घंट उठै छै। घंटके पानि जे रहल, ओ सुपारी सब जे रहल से सब अपन जे रहल पंडिताइन से लऽ लेलक जे उठेलक से, आ नहि तऽ घंटके पानि सबके लोक देलक जे अपना अपना घरमे जाकऽ सबगोटा पी लेब, सबगोटा पी लेब। आँगनमे आयल डाली लऽ कऽ तऽ नैवेद्य धयलक। नैवेद्य धयलाके बाद लोक चाय पानि अपन पीलक आ तखन एक संझा कयलक। कते लोक चूड़ा दूध एक संझा करैए, चूड़ा दही एक संझा करैए, नव चूड़ा। एहिमे अन्न लऽ कऽ होइ छै रवि, अगहनके रवि नव अन्न लऽ कऽ होइ छै। तऽ एक संझा लोक कते जे लबान रहै छै जाहि दिन भे होइते रवि आ ताहि दिन लबान छै तऽ चूड़ो दूधसँ लोक कते लोक एक संझा करैए। कते लोक खीर बना कऽ एक संझा करैए, ओहिमे खीर कचौड़ी सब बना कऽ लोक एक संझा करैए। एक संझाके मतलब छै एके बेर खाउ अनूना खाउ, अहाँ रातिमे फेर किछु नहि खाउ। तऽ ई रविके बारेमे अपने सबके विधि देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै आर कहऽके नहि बिसरबै। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माता।